महीना में गरम गरम खाना नीक लागत रहै है। आ ठंडा जेतै खाना तऽ नहि नीक लागैत रहै, ताहि दुआरे खाना भरि पेट खा लै छी। आ मर्द पुरुषके चक्करमे रहब तऽ भूखले रहि जायब। अपना अपना काम काजमे लागल है। आँय, हम जाइ छी 2 बजे खाय लए। गदाइ गदाइ 2 बजे खायब तऽ हम लेटिए जायब, ताहि दुआरे गरम गरम खाना खा लै छी आ जाके कम्बल तरमे आरामसँ सुति रहबै। ककरो पतो नहि लगतै कि खाइए कि नहि खाइए। कनिया, ए कनिया, अरे तुरी के दका मुगिया के दका अपने खाइया भरि थारी गरम गरम है। अहाँके हम कहने छलहुँ हमरो बजा लेब खाना खाइ लए, से नहि बजलियै, पहिले अपने खाइ छियै। की करियै तऽ की करियै, हिनका सबके भरोसा रहियन तऽ हम भुखले रहि जायब? आँय। हँ हँ, अपने भरि थारी भरि लिअ ने पहिले, पहिले मर्द खाइ छै तब महिला खाइ छै है, आ से नहि छै संस्कार अहाँके एको रत्ती। मर्द खतै हाँ। 4 बजे साँझ में तऽ मौगियो 4 बजे साँझ में खैतै। आँय, ई सब अपना अपना काम काज करै छथिन आ हम हिनका भरोसे भुखले रहियन। हम कतौ छलियै? हम तऽ छलियै ने बथानिया पर कि नहि छलियै से कहू? है, हम तऽ ने विदेश चलि गेल छलियै। देखा कनियो लाज होइ छै। ठंडा के कनियो। महीना में ठंडा खाना नहीं नीक लागे है, ताहि दुआरे गरम गरम खाना खा रहल छी। ज्यादा बाजत नहि। अहाँके तऽ गरम नीक लागैया, हम बूढ़ छियै तऽ हमरा नहि शौक छै गरम गरम खाउ, जाड़मे से गरमे रहब से देखा जाके खाती ने रह। कनियो लाज नहि है, माथो पर नहि साबी। हे भगवान, देखा एहन नहि देखलियै पुतहुआ के, देखा केहन या से कनियो लाज नहि होइ छै। भरि थारी खा रहल यऽ अपन साग आ भात आ सब्जी खा रहल आराम से। खायब नहि तऽ खायब नहि तऽ आँय? हे भगवान, हमरा कोनो मतलब नहि छल, हिनका से कोनो लेना देना नहि छल। जखन तक खाय लए बैसब तखन तक बज्जर खसे काँय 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 करैत रहतो। हाँ हाँ, अरे तुरी के देखा के बगिया के देखा सीधे उठ विदा भेलै आ चलि गेलै उम्हर खाय लए। देखा देखियौ की भऽ गेलै रेडियोके, बार बार ठीक करबै छियै आ खराब भऽ जाइ छै। कोनो स्टेशन नहि लगै छै, बैटरी तऽ नहि अथी भऽ गेलै एहिमे। बुढ़बा के आँय? खाय लए बैसल छी तखन तक काँय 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 करऽ लगै। कक्का, कहलियनि कि चौकी पर बैस कऽ खा सकै छियनि? हँ हँ, किया नहि, किया नहि, आ, बैस बैस बैस, हँ खा लऽ। की कहियनि कक्का, जखन ते जे खाय लए बैसै छी तऽ बुढ़बा बुढ़ौरा के काँय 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 करऽ लगै है। इएह कहथिन तऽ मौगी मेहर छै, घरमे रहै छै तऽ भूख नहि लागै है? आँय, आ मर्दके भरोसे रहबै? ससुर तऽ ससुर आ सइयो तेहने है। ओहो जे मर्दाबा अयतन काम काज पर से तऽ कहतै कि तू किया पहिले खा लेली? आँय, इएह कहथिन तऽ घरमे बैसल रहै छै तऽ केओ सबके इंतजार हम करैत रहियै? आँय, जखन एतै तखन खैबै। आँय? नहि कनिया हे, तू अपना जगह पर एकदमसँ ठीक छ। अरे ओ सब मनुख छै, मनुख छै, सबटा जानवर सब छै, जानवर सब। जखन तोरा मन हुअ तखन तू आबि कऽ एहिठाम खा सकै छ आ मन हुअ ने तऽ सुतियो सकै छ, कोनो दिक्कत नहि छै। ई ससुर छथिन आ केना हम एतऽ आके सुति रहबै? आँय, ई सब बात उचित नहि छै। अरे नहि कोनो बात छै, हैं, हम उम्हर चलि जेबै ने, उम्हर गोरथारी दिस चलि जेबै, नहि हेतै तऽ कुर्सी लगा कऽ ओहिठाम बैस जेबै आ तू एहिपर सुति रहिह। अरे की हेतै, हमहूँ तऽ असगरे छी ने, हैं, के अछि हमरा? ठीक छै काका, कोनो बात नहि। हाँ। जब एते कहि देलखिन हँ हाँ। तऽ हम आ जाल करब हुनका चौकी पर। हाँ, खा खा। बाप रे बाप, केहन पुतहु भऽ गेल से नहि कहै, डाका पड़ि गेल। बाप रे बाप। बाबू, की भेल? किया कानि रहल छ तू? केना ने करियौ रे, घर में तऽ डाका पड़ि गेल रे, घर में डाका पड़ि गेल। घर में डाका पड़ि गेलै? बाप रे। की भेलै से? की भेलै रे, बतबै छै हमरा तू पूछै छै? है, खेत पटा के एलू हन। हाँ। है, एको बेर हमरा खेनाइ दऽ पूछलको तोर कनिया? है, अपने खाइ छलै भरि थारी तापते तापते। अरे है, तोरी के। 1 बजे तक ने हमरा पूछलक हन। बुझक हौ, यानी तू भूखले छह का मौगी खाइयो लेलकै? तब की बुझै छी रे? है, बाप रे बाप, की कहै छ बाबू, की कहै छ? इएह हर हर खटखट के चलते हम काज पर जाइ छी तऽ काज नहि लागैया हमरा। काज पर से घुमल घुमल भागि आबै छी घर। की कहै छ, कहै नहि छै एगो कहावत में, घर दही तऽ बाहरो दही। आँय, जखन ते घर में खटपट होय तखन ते काजो लागैया नीक से, कतौ नहि लागैया। तऽ किया ने समझाबै छी तू रे? नहि आइ समझै देखब छौ। आइ देखब मर्दाबा सबके देखै छियै, ओकर जनाना सब भोरे देखै छियै खाना पीना बना के लंच पैक कऽ के मर्दाबा के खुआ के काज पर भेजै छै, आ ई हमर भोगी कोठनी आय। आँय, बुझक तऽ एक तऽ हम उठबै छी तऽ उठैत नहि रहैया भोर के। आँय, खाना बना के की दत भुखले जाय पड़ैया काज पर आ लोक सबके हम ओतऽ जाकऽ मुँह ताकैत रहै छी मुलुर मुलुर जखन लंचके बेर होइ तखन आँय की कहै छऽ आ जखन बुझै मर्द पुरुष नहि यऽ अङ्गनामे तऽ ई अपने गुमदी मारिके जाइ है बना लै है चुटसिन आ पुटसिन खाइयो लै है तऽ खा नहि लै छौ साग भात आ सब्जी खाइ छलो परियम से आ तो हम मुँह ताकैत है माथो पर ने साड़ी लै छौ नहि के हमे छौड़े एहन छिचा रहैके चाही एहन छिचा एको रत्ती नहि रहैके चाही ओ झुनालाल भाई हाँ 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 कक्का हाँ हाँ की भेला बड़का कक्का बैसा बैसा की भेला की की भेला बा जाना तो तोरा कहियो इएह देखी बात बौआ हमरा तऽ कहितो नहि बनैया जे केना तोरा सबके कहियो लेकिन कहनाइ जरूरी छै देखी बौआ तू हमर दियाद फरीक भेला तोरा घर के गाँव आ हमरा घर के गाँव एके ठाम से तऽ सटले छै सटले छै। अंगना अलग छै ताहिसँ नहि मतलब सही बात सही छियो तऽ दियादे ने दियादे छहक हँ। तोरा कोइ अहित चाहतौ तऽ हमर की फर्ज बनै छै तोरा हम सतर्क कऽ दियौ सतर्क करबहक हमरा समझेबहक बुझेबहक हँ हँ सही सएह छै ने। सही राह पर लऽ जेबहक हँ तऽ तू की एम्हर- भेलै एम्हर तहन? आबह, एम्हर। बात मेटर पर आबऽ ने मेटर पर की भेलै रे, कथी के रे तोहर कनिया बड़ा खुनिया छौ रे बौआ खुनिया हँ की भेलै से रे मोबाइल पर गप करे देखलियो कोनो छौड़ा मर्दबा ककरा से गप करे छलैया अच्छा आ एकदम तमतमायल कहै छलै हँ आ कि दुनू बाप बेटा के मर्डर करवा देना है मर्डर कर दीजिए हमरा बाप बेटा दऽ कहै छै हाँ, हे भगवान हे भगवान त खगबरा पुतवा के दुनू आदमी के मर्डर करवा देतै बाप रे बाप आयो से के ससुरे के मरबै मर मरबै हाँ रे कहै छलै जे रुपैआ पैसा लगेगा देंगे हाँ लेकिन उस बुढ़वा का हमरे घर वाला का गर्दन उड़ा अरे चुड़ी के देखा पैसा में बर्बाद दे देखा बाप रे बाप मन तऽ होइया फांसी लगा के कतौ मरि जाओ हो नहीं भाई ये घर में तो भगा रे बच्चे रोहा दे दे घर में नहीं तो काट के गाड़ दी कतौ सही बात कहला नहीं के की सही बात कहला बहुते जनानी हम देखलियो ओते उम्र भऽ गेल हाँ। लेकिन एकरा सन खुनिया औरत नहि देखलियो रे हमरो आब डर होइया ओकरासँ बुझलही ताहि लऽ कऽ कहलियो बौआ हमर काज छलो हँ तोरा सतर्क करनाइ हम सतर्क कऽ देलियो जब बौआ। एहि तरह के बात है तो मौगी के टोकबै नहीं हम हो हाँ, अच्छा हम चलै छियो ओकरा तो हम टोपै नहीं देबै घर में ठीक छै। घर में नहीं टोपै देबै अरे बहुत हजारों मिल जात हमरा हाँ सार गोटी एकदम सेट हो गया है हाँ गोटी सेट हो गया बहुत हजारों हम कऽ लेब हाँ, लेकिन जब जाने ने हमर रहत हमरा बापे के मर्डर करवा देत हमरे मर्डर करवा देत तो एहन मौगी के राखि के कौन फायदा कौन फायदा बाबू हाँ टोपै नहीं देखै छी आप की तो टोपै नहीं देखै छी मुंह नहीं देखैला छै तूने कक्का धन ई छथिन जे हमर एते ख्याल रखै छथिन आँय खाना खेलियै तुरंते कहलखिन कम्बल ओढ़ के सुति रह कनिया आ ई मरकी वाला टुनकी वाला एको रत्ती हमरा पर ध्यान नहि दै एको रत्ती नहि ध्यान दैया आँय हमरे सन के मौगी है जे उ बंटा बजर खसुआ पर टिकल है नहि तऽ दोसर मौगी मुंह में हगि देते रह आ चलि जैते रह बुझल कनिया तो चिंता नहीं कर एकदम से गरमा के सुत बुझला आ कहलिय आब बुझक तऽ एकदम ओकरा बिसरिए जा तू बिसरि जा हैं? है एहन कतौ ससुर आ घरवला भेलैया हैं? अगर हम तोरा नहि कहितियऽ तऽ एते देर तऽ तोरा जान खतम भऽ गेल रही तऽ मरवा देने रही मतलब कथी कहै के मतलब छै हिनकर आहि बा अरे गुंडा फिट करेने छ तोरा मरवाबऽ के लेल गुंडा फिट करबैले है हाँ के दाय के दाय ई बंठा मर्दाबा हमरा पर गुंडा फिट करबैले है ना हाँ अच्छा त ई एते तक पहुंच गेलै आ हमरा अखन तक कोनो बात के पते नहीं है कक्का अरे सुता ना पहिने सुता ना और अरे, कहै छियै ना की सुतियै की सुतियै ई त एहन बात बोललखिन कि हमरा टेंशन भऽ गेल ये अरे हम छियै ना कथी लए तो चिंता करै छै एकदमसँ चिंता नहि कर तू बुझला हे जे चीजके कमी हेतऽ से तोरा आनि कऽ देबऽ रसगुल्ला देबऽ गुलाब जामुन देबऽ हँ जे कहबऽ से देबऽ रुपैआ पैसा गहना जेवर हमरा के अछि ओहन घरवला लग जे रहबऽ ताहिसँ तऽ नीक हम छियै ना कक्का ई टेंशन नहि कर एह, ये बस- आब हम ओ- ऊपर दाबा पर रहिए नहि सकै छियै लेकिन काका नहि कह काका कहै छै तऽ हमरा एहिठाम धक्का लगैया बुझ बाबू हम की बच्चा जकाँ हुकरि रहल छ हैं की हुकरि रहल छ ई हुकरला से दिन गुजर कटतो हैं औ सुना सुना ई मौगी तऽ कसैनी निकलिए गेलो। आँय, ओ कखन की करता नहि करता दुनू बापते के कोई ठेकाना नहि छै। हम तऽ कहै छियै कि बड़का काका के संग कऽ के हाँ आ चल तीनू बापते मिल के थाना पर एगो रिपोर्ट लिखा दै छियै। तू सही कहबै कहै हमरा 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 दुनू बापूत के जान खतरा में यऽ, बुझल? हँ तऽ काका जेतौ तो तऽ जेतै किया नहि, चल ने, चल कहै छी। तोहर बढ़िआँ बात नहि छै। गवाह में काका के रखबाक तब ने कहतै कक्को हँ में हँ मिलेतै से सही में बात एहन छै। चल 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 बौआ। आइ हो, ई पहिला संदेश सुनि रहल छियै कि बहु अपना सैं के आ ससुर के मरबाबै ला गुंडा भिड़ा देलकै। हँ, चल चल देखै छियै। या देख, निकल आब आब आ, रुक जा। देख काका सुतल है, नींद पड़ल छै। सुतल है काका। काका हो, काका, काका, अहि रब्बा, हैया हो। हे भगवान, हे भगवान। मौगी तऽ हमर काका के साथे सुतल है हौ। मुदा काका। मरि जाऊ रे, तेहन तोहर बहु सबके। ई कक्का रे तोरी बहिनी। अरे बाप। बुझा हाय। हाँ, काका। हाय। चोर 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 एलै। बाप छै जलुआ चोर चोर चोर। एने सुन, एने सुन, एने सुन। आई हो, तू हमरा बहू के पजिया के क्या सुतल था? अरे तुरी के से पहले बताबा। गा मौगी, एने सुन, गा मटकी धाम ठुसरी। हे भगवान। एनिया। हमर कोनो गलती क्यों नहीं है। ला ला बाहर निकलो तुम, तुम बाहर सबसे निकलो। गुंडा। अगे तोरा हट्ठा कट्ठा उल्लू का पट्ठा तोरा नहीं पसंद एलौ, जे ई बुढ़वा पसंद आबि गेलौ, बुढ़वा के भरि पाँच के पदिया के सुतल। रे बजर खसुआ, हमरा जे तू कहै छी, हमरा पीछे में तू की कहली, की कहली कि तोरा गुंडा भिड़वा के हो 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 मरवा देब। हो। ना हम तोरा कहलियौ? कक्का हमरा सब बात कहलक, धन कक्का। गे गे। गे मौगी। गई मगिया। तू तऽ हमरा तऽ बारे में कहाँ दुना बातबे केलही। हाय, कहाँ दुना छोरा से तऽ तू बतियाइ छली फोन पर जे बाप बेटा के मरवा देबै हम। अरे से के ससुर के हम दैया गुंडा के भिड़वा के दैया, मरवा देबै। ई बात हम कखन बजलियै? बुढ़वा हमरा सबके कहलक हन। ई बुढ़वा तऽ कहै लागल एक नंबर अथी। ई तऽ कहै लागल छलौ। ई बुढ़वा बुढ़वा, अरे बजर खसुआ, कक्का कक्का कक्का। हम तोरा कहिया कहलियौ रे, कहिया कहलियौ कि हम अपन ससुर के सह के मरवा देबै, बता। यानी कि तू नहीं कहने छली? नहीं। अरे हाय हाय हो, सब हम तोरा कखन कहलियौ? हे हे। कखन कहलियौ हमर हम हे हे। गुंडा भिड़वा के मरवा देबै? अरे बाप रे बाप, मैं तो लगा के फायदा उठा। बजर खसुआ के। अरे रुक पुरानी, तू मार करबै बे। रुका। पकड़ भैया, पकड़। किनारा का आ मौगी, तोरा नहीं छोड़बो, तोरा नहीं कुछ छोड़बो। कहबे नहीं कलिए है। अरे हमरा कोन जरूरी है कि ससुर के मरवा देबै, सह के मरवा देबै? आँय? तो कही या नहीं कही, पहले ई बता बस। उ तो हमर काका छले, छले ना? उ तोरा के लगतो? कक्का। ससुर लगतो ने? ससुर लगते। अपन ससुर जहिना तहिना गाँवो के बुढ़वा सब होए ससुरे हैं। आ ओकरा नंग तू जाके जे सटिया के सुति रहली, ई नीक लगलै? अरे अहाँके हम बताबै छी, हम खाना खाइ छलियै ना तऽ अहाँके बाबू अयलक, हमरा 100 बात कहलकै। हाँ। खाना लऽ के हम चौकी पर चलि एलियै। चौकी पर चलि एलियै तऽ कक्का से पुछलियै, कक्का हिनका चौकी पर बैस के खइयन? तऽ कक्का कहलकै तोरा हाँ। ई अपना दिमाग नहीं काज केलकौ? गे बाई, गे बाई, गे। जे ससुर नंग हम बैठ के केना खइयै, एको रति लात धाक नहीं भेल तऽ ओ तोरा? कक्का कहलकै कि हमरे लग अहाँ रहू, आ ओहिके बाद की कहलकै कि तू अहाँ कहाँ दुन हमरा दिया। फट फट, शांत रह। हैं? बाप रे बाप, बेशरम भऽ गेलै मौगी, बेशरम भऽ गेलै। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ हैं, एहन बेशरम भऽ जेतै, नहि ससुर बुझतै नहि भैंसुर बुझतै आ केकरो ने घुसिया जेतै, सुति रहतै, कतहु जाके सुति रहतै। अहेँ सब कहियौ तऽ आ केहन छिच्चा बिच्चा है हैं? आइयो औरतके छिचा बिचा होइ छै कि पहिले मर्द पुरुषके खिया पिया के चैन भऽ गेलहुँ, तकर बाद महिला खेलक। आ से हमर कनियाके देखियौ, हैं, से देखियौ, मर्द पुरुष खाय या नहि खाय ओहिसँ ओकरा कोनो धैर्य नहि छै, आ अपने भरि पेट खा लेलकै हैं। आ बुझियौ ओ ससुर लग जाके सुति रहलै। एहनो काम करैके चाही? एहन गलती नहि करब जेहन गलती हमर कनिया।